बलम को पंखा डोलाऊंगी। अरे मौगी सब करै छै बर पूजा, सैया के बेना डोलाबै छै, आ सालो भरि गरियाबै छै, सालो भरि लतियाबै छै। शुभ करू बरसात, जुग जुग रहब ही बात, संगे रहब दिन रात, पूजन करुणा। एक दिना जे बेना डोलेतै आ एक दिना जे गाड़ी पड़तै का बर पूजा के मतलब तऽ लोग बुझते नहीं है। से यौ से। करू बरसात, जुग जुग रहब ही बात, शुभ शुभ करू बरसात, जुग जुग रहब ही बात, संगे रहब दिन रात, पूजन करना, संगे रहब दिन रात, पूजन करुणा हो, शुभ शुभ करू बरसात, जुग जुग रहब ही बात, शुभ शुभ करू बरसात, जुग जुग रहब ही बात, कहियो छूटे नहीं साथ, पूजन करुणा, पिया के छूटे नहीं साथ, पूजन करुणा, पिया के छूटे नहीं साथ, पूजन करुणा। या कन्या, आइ के दिन सब सुहागिन महिला अपना पति के लिए वट सावित्री के पूजा रखे छथिन और हुनकर कथा करे छथिन। बर के पेड़ में जे छै हुनकर नाम से पूजा पाठ होइ छै और एतबे नहि, अपना पति के पंखा डोलाबै छथिन ताकि सालो भरि हुनकर पति यानी अपन सबके पति ठंडाइल रहै। कहलियनि हम तऽ वट सावित्री व्रत रखने छियै, लेकिन हमर राजा जी तऽ गाँवे में नहि छथुन, तऽ हम केकरा पंखा डोलेबै आ केकरा पानि पिएबै? आँय। बुझियौ बुझियौ, केहन बात कहै छी ये कनिया। आ ये अहाँके दूल्हा तऽ बगले में, गाँव के बगल में हुनकर डिप्टी मिलल छै। आँय आ ये हमरा देखियौ, हमर दूल्हा परदेश छथिन, तैयो हम हुनका लिए जे छै व्रत के लिए हन। अरे की भऽ गेलै, नहि हुनका नाम से बोरे के पेड़ में जे छै पंखा डोला देबै, हुनकर नाम से तऽ पूजा भऽ जेतै। आ अहाँ कैला चिंता करै छी? अहाँ जे छै फोन कऽ देबै, आबि जेथिन एक दिन ला। केना आबि जेथिन? आँय, हमर राजा जी फौजी में ड्यूटी करै छथुन। आँय, फौजी भाई सबके खाना बनबै छथुन आ हुनका राति के मच्छर अगरबत्ती नहि होइए कछुआ छाप, उ जला जला के दै छथुन। अरे आँय। अरे की भऽ गेलै कनिया, एक दिन के लिए जे छै कहबै, छुट्टी मांगि लेतै सर से। अरे मच्छर अगरबत्ती को दोसर बारि देथिन। आ कोन सा बेसी दूर छथिन, लगे में तऽ छेबे करतै। सही बात कहि रहल यऽ, ताहि चलते जे छै बोला लिअ। लेकिन एतै फोन कऽ के हम बजेबै तऽ सुनू ने, अहाँ अपना ससुर जी के कहबै, फोन कऽ के बोला लेथिन, ओ तऽ कोई बहाना से बजा लेथिन ना। सही बात कहलखिन दीदी। हाँ। हम जाइ छियै अखने के अखने, अपना बाबूजी के कहबनि कि अपना बेटा के फोन कऽ के बजा लौत, किया तऽ आइ बट सावित्री आ व्रत सुनू ने रखने छी। कनिया, हाँ दीदी। हमरा तऽ बुझै छियै कोई छेबे नहि छथिन जे बर के गाछ जे छै ठाढ़ि तोड़ि कऽ आनि देथिन, तऽ कहली जे अहाँ अपना ससुरे के कहबै, एकटा ठाढ़ि तोड़ि कऽ आनि देथिन। हाँ। आ ओही में अहाँ अपने अंगना में सब बहिन मिल कऽ पूजा करब बड़ी धूमधाम से। हाँ, ठीक ये छै दीदी। हमरा अगना हमर कादो कीचड़ छै, पूजा करे के कतौ जगह नहि छै, हिनकरे आ देखियौ, घरे कऽ लेबै। ई सब जगह दीदीए के। पवित्र जगह होइ छै, नीक स्थान बढ़िया होबक चाही। हाँ। हिनका अंगना में जे छै बड़ सुंदर फैल छै। हाँ बहिन, हमरा अंगना अंगने नहि छै। हाँ से तऽ देखलियै अहाँके तऽ अंगना बरंडा सब मिललै। कहलियै ने हिनका सबके चिंता करे के की बात छै। अरे हम अखने जाइ छी, अपना अंगना के बढ़िया जकाँ नीप पोति के रखबै, अपना बाबूजी के कहबै, ससुर जी के से बर के ठाढ़ि तोड़ि के आनि देथिन आ ओतऽ राखब हम सब। ठीक छै, ओरियान तहन कऽ के अहाँ जे सब छै किछु ई सब व्यवस्था कऽ के तैयारी राखब। कऽ कऽ राखब। हाँ। हमहूँ सब सब गोरे एबै की कनिया? हाँ ये दीदी। हाँ एथिन एथिन, हम चलै छियनि तऽ। ठीक छै, हम अहाँ ओहिठाम आयब। हाँ हाँ एथिन। कनिया, हाँ दीदी। कते नीक लगतै जे सब गोरा एक ठाम बैठ कऽ पूजा करब। आ पता है ई दिन जे आबै छै तऽ ये तैयार होय में तऽ हमरा मन होइ कि कते श्रृंगार ये दीदी करू। सेल्फी घिचाम सब कोई की एक ठाम। सही बात कहलिए, हाँ, हम जे लगतै। छै बुझियौ सेल्फी किया नहि घिचाब, कियाकि साल भर के यादगार रहतै की कनिया? हाँ। अरे मौगी सब करै छै बर पूजा, सैया के बेना डोलाबै छै। अरे मौगी सब करै छै बर पूजा, सैया के बेना डोलाबै छै, आ सालो भरि गरियाबै छै, सालो भरि लतियाबै छै, सालो भरि गरियाबै छै, सालो भरि लतियाबै छै। अरे सॉरी बहिनी, आइ आइ जे है बड़ पूजा है, आ मौगी सब जे है बड़ पूजा कऽ के आ सैके बोना डोलेतै, सैके बेना। आ आउ दिन जे है दुनू के जुद्ध चलतै, झगड़ा झाँटी होतै, कहतै तो रे बाप खाओ का रे बोहा पोता, तोरा दादा के कर में हेक देबौ, तोरा बाप के कर में हेक देबौ। आँय ई कोन बड़ पूजा भेलै का? एक दिना जे बेना डोलेतै आ एक दिना जे गाड़ी पड़तै का। बड़ पूजा के मतलब तऽ लोग बुझते नहीं है जे आखिर बड़ पूजा होइ है की। बुझियौ का। तें दुआरे हमरा जे मौगी सबके ई पूजा पाठ देख कऽ कनिको अच्छा नहीं लगैया, कनिको अच्छा नहीं। और दिन गाड़ी पड़तै, रंग बिरंग के गाड़ी पड़तै, सोहर समदान गा गा कऽ सुनेतै, वहाँ पता से सरा धुआ कमा कऽ नहि दैया, खटा कऽ नहि दैया, जोड़ छीट कऽ नहि दैया। आ आइ जे है पति परमेश्वर के अगाड़ी बैसा कऽ आ एना एना बेना डोलतै। हम तऽ कहै छियै सब देखावा है, देखे देखाव से लोग केलक, जे फनामिया केलकै तऽ हम किया नहि करबै। एहन नहि होइके चाही। पूजा पाठ के हिसाब से पूजा पाठ लोग करे कि देखे देखाव से, देखे देखाव से। बेचारी हमर जे बुढ़िया जे रहै छै तऽ कोनो बड़ पूजा नहि करै छलै, कोनो पूजा पाठ नहि। भिनसरे उठि कऽ बसिया भात खा लै छलै आ ढेरी के ढेरी गोबर जे ठोकि दै छलै। आ कहियो हर हर खटखट हमरा बहू संगे नहि होइ छल, कहियो हर हर खटखट न। बेचारी हमरा गारि पढ़ै छलै, न हम ओकरा गारि पढ़ै छलियै। आइ रहितै ओ जिन्दा तऽ सबटा गोबरके जे ढेरी छलै धाँइ धाँइ चिपड़ी ठोकि कऽ जे रौदामे सुखा कऽ चौक दितै। लेकिन बेचारी बहुत दिन भऽ गेलै ओकरा मरला, बहुत दिन भऽ गेलै। कए दिन तऽ रातिओ के सपना देखै छियै अपना बहूके, जे बहू बहू रही तऽ हमरा कोनो तरहके दिक्कत नहि होइत, बेचारी पजरामे बैस कऽ सेवा सत्कार करी। बाबूजी छथिन? बाबूजी। हाँ कनिया। अतै छथिन बैसल? हाँ तऽ कतऽ रहबै का, बथानिए पर न रहबै, एतऽ माल जाल है, बकरी छकरी है, तऽ एतऽ से कतऽ जेबै? कहलियनि कि हाँ। गोर लगै छियनि, आशीर्वाद दथिन हमरा। खुश रहू, ताकि खुश। सोहागिन रही हम सालो भर। आइ सही धरि कऽ किया तैयार भेल छी का? आइ आ ई जे है चुनरी ओढ़ने छी, की बात? कहलियनि बाबूजी हाँ कि गेल छलियनि मंदिर, मंदिर से भगवान के पूजा कऽ के एलियनि हन। ओ मंदिर गेल रहियै? हाँ। भगवान के पूजा करे? हाँ बाबूजी। बुझियौ, तें तऽ हम कहलियै कि आन दिन जे नहाइतो नहि छलै हमर पुतहुआ, आ आइ केना जे है सजि धजि कऽ तैयार भेल है का? आँय नहि, लोक सबके देखलियै ने नहा सोना के सजि धजि के आ तकर बाद मंदिर गेलै तऽ हमरो सेहनता लागि गेल, शौख लागि गेल, तऽ हमहूँ नहा सोना के तैयार भऽ कऽ चलि गेल छलियै मंदिर। ओ देखे देखाव से नहि? हाँ बाबूजी। बुझियौ बुझियौ। कहलियनि बाबूजी जे मन है से करू। बाबूजी की कहलियनि कि आइ बड़ पूजा छै, सुनलखिन? बड़ पूजा है? हाँ। रे ओनाहिते एखुनका युग में लोग बड़ पूजा करे या से पूजा करे है, बहुते हम सब जे बड़ पूजा से पूजा के लिए। आइ बरसाइत छै, हर महिला आइ के दिन में अपना सैं के लेल उपवास राखै छै। आइ के दिन में जाइ है कन बड़ गाछ लग पूजा करै छै, अपना सैं के ओतऽ बैसा के बेना डोलबै छै, पानी पीबै छै। एहि पबनी के कहल जाइ छै वट सावित्री व्रत। हाँ हाँ, एखुनका लोग सब जे है पूजा नहीं करे है सैं के, उ तऽ बुझियौ देखाउस करल एक दोसरा के देखे देखाउस। हम नहीं बुझै छियै। और दिन सैं के कहतै बंगक पोता आँय सारा धुआ गेदाइ गेदाइ केना जड़ मर नहीं जाय है का, मर खप नहीं जाय है का। आँय आइ बेना डोलेतै का बड़ गाछ लग बैठा का कहलकै गेदाइ, कि गेदाइ। से है अपै। बाबूजी हमरा ई सब नहीं कहौत। आ कहलियन कि ई अपना बेटा के फोन कऽ के बजा लौथ आइ, हम किया कि अपना सैं जी राजा जी के बेना डोलेबै आ पानी पिएबै। है तऽ हमर बेटा कोनो आरी गुरी लोक है? आँय हमर बेटा फौजी है का, आ फौजी के जे है ओतऽ पर जते फौजी है ओकरा सबके खाना बना कऽ खुआबै है, राति के जे है मच्छर अगरबत्ती जरा कऽ सबके धुआं देखाबै है। आँय ओकरा जे कर्नल साहब छुट्टी देतै कि न? केहन बात कहै छथिन बाबूजी आय केना नहि छुट्टी देतै अगर आइ के दिन में हमर राजा जी घर नहीं एथुन हाँ। तो हम बिना केकरा डोलेबै हमरे डोला दियौ हमरे है, डोला है। दियौ बैठा कऽ बुढ़बा बुढ़ौरा के एकर अति शरम होइ छै आँय ई हमर ससुर लगथिन हम हिनकर पुतहु लगबै तऽ हिनका हम केना बेना डोला देबै कोनो हमर राजा जी रे छथिन तऽ हमर से हम बेटा हिनका बेना केना डोला देबै। एतै ओ फौजी है ना आ बॉर्डर पर रहै है फौजी के खाना बनबै है ओकरा कछुआ अगरबत्ती राति के जला के धुआं देखाबै है ताकि ओकरा मच्छर नहि कटै आँय तऽ ओकरा कर्नल साहब छुट्टी देतै चाहे जेना भी आबै लेकिन हिनका फोन कऽ के बजाबिए पड़तै अपना बेटाके नहि बजेथिन तऽ हमर व्रत नहि सफल हैत बुझलखिन कि नहि आँय बेटा है फौजी अपने मन से करतै मनमौजी तऽ ओकरा छुट्टी किनो दऽ सकै है का आँय एक बेर फोन कऽ के देखथिन ना देखथिन ना आ पूछथिन अपना बेटा से से एतै कि नहि एतै आँय अच्छा ठीक है यहाँ जाओ जाओ ठीक छै हम चलै फोन छियै कऽ कऽ हम घरे। कहि दै छियै कम से कम एक दिन लए जे है आबि जाइ छुट्टी लऽ कऽ एकाएक घर से फोन आ गया है। अब जल्दी कन्नर साहब जल्दी छुट्टी नहीं दे रहा था आ कन्या एकाएक फोन कर दिया आ तय में बड़ पूजा है आज आ तय में पप्पो फोन कर दिया तो भाई के कितने खुशामद करके अब तो छुट्टी दिया है। अब फौजी के नौकरी भाई के इतना खराब होता है से हद से फाजिल हो रहा है। फौजी के नौकरी इतना ड्यूटी दे रहा है से जल्दी छुट्टी होने दे रहा है। कहता है बार बार भाई कि आपको कामे होता है, तो इसलिए भाई कि कितने खुशामद किए भाई के तब हमको भाई के छुट्टी दे रहा है। अब पावन के दिन है बड़ पूजा, तो ओहिमे नहीं आते, परिवारों के बात नहीं मानते, तो वो मन फुला लेता, ये क्या कर रहा है, छुट्टी लेके नहीं आ रहा है, पावन के दिन है। तब कनौ तो आए हैं अपना, अब जा रहे हैं, तकर बाद अब देखते हैं परिवारों के बात करना भाई कि जरूरी है। अब पप्पू भाई के इतना फोन पर बिगड़ा हद से फाजिल, कहा जल्दी आइए पावन है ये है। गे दाइ गे दाइ आइ हम सहल छी आ से सहल में देखा खाना बनबै के मन नहीं छै आ से बुढ़बा के सबेरे सकाल भूख लागि गेलै। आँय, और ई बुढ़बा हमरा सहल दिन में पेड़ के राखि दैया, पेड़ के राखि दैया, कनिया ई कऽ ले कनिया ई कऽ ले। आँय, की करियै अब नहि कऽ के देबै सेहो नहि हेतै। आँय, कहतै की पुतहुआ अब बुझ कखन हम पूजा के तैयारी करबै। आँय, दीदी सब कहने छलखुन कि अहें अंगना में कनिया हम आयब सब गोटा पूजा करे ले, आ से देखा कखन तक कुछ भेलै। आ बुढ़बा बथानी पर बैसल ये बैसल ये। कनिया ये कनिया। हाँ बाबूजी। अपना बेटा के हम फोन कऽ देलियै का आई ओ आ रहल हन। की कहलखिन? हाँ हाँ अपने आबि रहल छथुन? हाँ हाँ एक दिन के लेल कर्नल साहब हुनका छुट्टी दऽ देलकै हन। गेदाइ गेदाइ बड़ सुंदर बात कहलखिन बाबूजी। हाँ। हमरा तऽ मन गदगद भऽ गेल खुशी के मारे। हाँ कहलियनि कि बाबूजी, हाँ, कहू ना, जब कहू। जब हमर सैया जी एबे करै छथुन तऽ एना करथिन कनि हाँ, ये कनिया। हाँ बाबूजी। हम अपना बेटा के फोन कऽ देलियै हन, ओ छुट्टी लऽ कऽ आ रहल हन घरे। गेदाइ गेदाइ हमर घर वाला छुट्टी लऽ के आबि रहल छथुन? हाँ हाँ। हाय हमर सैया भेलै कतऽ वाला बा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर राजा भेलै कतऽ वाला बा, हम तऽ नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कतऽ वाला बा। ओहो, अस्थिर भऽ जाओ अस्थिर भऽ जाओ, लोक सब देखते तऽ की कहतै का? बुझब तऽ से के आबै के खुशी में हम एते ने बहक गेलियै, नहि ससुर देखलियै नहि भैंसुर देखलियै। एना करे के चाहिए हमरा। आइ बुझ बुझियौ कहलियै बाबूजी। तते ने हमरा कुदा देली जे हमहूँ हक में लगली कुत्ता नहीं बाबूजी। की कहै छी? कहलियै हाँ। कि देखथिन नहि केरा छै नहि लीची छै नहि सेब छै नहि आम छै आइ आ नहि एगो बेना छै, आनि देथिन से नहि हेतै। बुझियौ तऽ एहिमे हम की कऽ सकै छी का? पूजा यहाँ कऽ रहल छियै तऽ यहाँ ने व्यवस्था करबै, आ कि हमरा कहि रहल छी? देखथिन आनि देथिन तब ने हमहूँ पूजा करबै। आइ हम कथी लऽ कऽ करबै पूजा? है तऽ हमरा बाजार जा होइ है का बूढ़ ठेर के शरीर है, कहीं गाड़ी घोड़ा में धक्का लग जाए। आइ तऽ ओते ने चितंग भऽ जेबै। हिनका मरिए के चिंता छै हर हमेशा, नहि जेना लागै छै हिनकर प्राण घर से निकलथिन आ छुटि जेतै तेना लागै छै। अच्छा तऽ हमरा बुढ़िया नहि अढ़ाबै छै जते यहाँ अढ़ा रहली हन का। कथी ला बिना मतलब कऽ रहल छी खर्चा? आ कहब तऽ जे करा लू शिव चर्चा, ओहिमे जे खाली मिश्री आ बादाम लगतै मात्रे। हाँ, शिव चर्चा करबै ला जइए। नहीं, आइ बरसाइत पबनी छै तऽ आइ बरसाइत पबनी करबै कि हम शिव चर्चा करे ला जइए? शिव चर्चा कऽ के 5 गो साधु के जमा दियौ आ कीर्तन भजन करा देबै, भऽ हम गेलै। किया साधु के जमैये? आइ आइ हमर सैया जी आबि रहल छथुन तऽ हुनका हम बेना डोलेबै, पानी पिएबै, कि हम साधु महात्मा के खिलाएब खियाबिए ले जाउ? बाप रे बाप रे, जे मन है से करू, जे मन है से करू। कथी कथी लेबै के से कहू। कहलियनि लीची लऽ लेथिन, केरा लऽ लेथिन, एगो बियन लऽ लेथिन, आ आम लऽ लेथिन आ सेव लऽ लेथिन। आ ओ पल्लो वाला कथी कहै है? जा जा, बिसरि गेलियै, ई बड़ के ठाढ़ि एगो लऽ लेथिन। आब कहियौ कि बड़ पेड़ पर हमरा चढ़े एतै? आँय? जाथिन ने कने तो तोड़ि के लऽ एथिन। केनाही तो तोड़ि के लऽ। केना करै छथिन? जे नहि कराउ हमरा से यहाँ, जे नहि कराउ। कथी जे नहि कराउ? बुझा परोड़ो एने देखब तऽ जरि गेलै, एम्हर लागि गेलियै आ जरि गेलै परोड़ो। गे दाइ, गे दाइ, आब बाबूजी गेलखिन सामान सब आनै लए, ताबे हमहूँ एने ओरिया लै छी। सखी ले मिल बरसाइत पूजैला, सैया जिला मांगब वरदान हे। चलू सखी ले मिल बरसाइत पूजैला, सैया जिला मांगब वरदान हे। सैया जिला मांगब वरदान हे। कहलहुँ कि कते नीक लागै छै ये, लागै छै कि बड नीक लगै छै आइ। बुझियौ कि लागै छै जेनाकि कते उत्साह छै पूजा में। सच पूछू तऽ बड नीक लागि रहल है आइए हमरा। दीदी। आँय? आइ अपना थिन कोई के घर वाला जनी तार कते सुंदर है ये। बात तऽ सहिए कहि रहलियै, तें चलते नहि देखलियै मिरचैया वाली कनिया केना मन उदास भेलै। आ पता नहि बेचारा बेचारी के एथिन दुल्हा कि नहि एथिन। हम तऽ कहै छियै कि हे सावित्री माय आ जाय जे हुनकर पूजा जे छै सफल भऽ जाय, बेचारी बड़ी आस लगेन छलै हन, बुझलियै? अपना राजा को आरती दिखाऊंगी हो, अपना सैया को बेना डुलाऊंगी, अपना राजा ले बरसाती करूंगी हो, अपना सैया ले बरसाती। बुझियो बुझियो, आइए। दीदी आबि गेलखिन। अहाँके कहली जाउ कनिया नीप पोति के सजा के रखब, अहाँ नीपिए रहलियै। भऽ गेलै दीदी, की कहै छथिन, खाना बनबै लगलियै, ओहिमे टाइम हमरा बीत गेलै। आइ भऽ गेलै तऽ हाथ धोउ ने, आ जते विध के सामान सब छै से लऽ के आउ कनिया। विध के की सामान लैयै, हमरा तऽ तमसो चढ़ैया, मन तऽ होइया कि हम छोड़ि छाड़ि दी सब किछु। ई से किया? से किया दीदी, की बतैयै हिनका? आँय, बुढ़बा के जे भेजलियै, कहलियै सामान सब खरीद के आनि देथिन, से सटले है उधरे। कहलियै ओना कऽ के आ सब किछु लऽ के आबै। एलै हमर बेटा, बेटा हमर एलै। बेटा कतऽ से एतै? आँय, बेटा के एखन एबे नहि जल्दी केलै। मांगू ने, आ कहै देखै छियै छथिन बड़ बेटा होइ छै। कहलकै सबे सकल आबि जेबै, कहलियै। लऽ के एलखिन सामान सब? सबटा सामान लेलहुँ हँ। ई बेना भेल, ई बर के जे पल्लो भेलै, ले। ये कनिया, केरा के पात भेल। केरा के पात धरथिन। एहिमे कथी सब छै? आ एहिमे भेल अहाँके लुच्ची। लुच्ची राखू। धरू तऽ दीदी, अपने हम राखू। ये कनिया, ये किछु लाउ ने, एकरा केरा पानि धर। के गारबै ये। केरा नहि है। केरा राखू। दीदी धरथुन, खुरपी हैया दै छियै। चंगेरा लाउ, चंगेरा लाउ। आ ई आम भेलै करत। लथिन बाबूजी। हँ हँ। एगो दरी दथिन ने, बिछा दै छियै ने तऽ। लबै छी, हम लबै छी, लबै छी, लबै छी दरी। रहे सलामत सब दिन सीत सिनुर हार हे, रहे सलामत सब दिन सीत सिनुर हार हे। करब बरसात हम हूँ, करब बरसात हम हूँ, दै छी हकार हे। करब बरसात हम हूँ, दै छी हकार हे, करब बरसात हमहूँ दै छी हकार हे। डाला में सजाबू सखी विध के समान हे, डाला में सजाबू सखी विध के समान हे। पिया जी ल मांगब सखी, पिया जी ल मांगब सखी और दाम हे, पिया जी ल मांगब सखी। मांगब वरदान हे पिया जी ला मांगब हम। कहली कनिया, हाँ दीदी। सिंदूर लाउ न। सिंदूर? हाँ। ई सब नहीं अनलखिन? आय? हाँ हाँ, लाल छी हम। से लाउ ये कनिया सिंदूर। कि शुभ शुभ करू बरसात, जुग जुग रहब आही बात। शुभ शुभ करू बरसात, जुग जुग रहब आही बात। संगे रहब दिन रात, पूजन करुणा। ओ संगे रहब दिन रात, पूजन करुणा। प्रीतक बनल रहे जोड़ी, जहिना राम सिया के जोड़ी। प्रीतक बनल रहे जोड़ी, जहिना राम सिया के जोड़ी। कहियो छूटे नहीं साथ, पूजन करुणा। कहियो छूटे नहीं साथ, पूजन करुणा। दाय गे दाय। के कोने छथिन? दक्षिण ये दीदी। बाबूजी, ई ये किया कोने दक्षिण छथिन? बुढ़बा के की भऽ गेलै? आय आय खुशी खुशी रहै के चाही आ से दक्षिण बुझियो कानि रहल छै। जानू नहि, आइ हमर बुढ़िया जिंदा रही, ओहो बेचारी हमरा एक बेना डोलाबी कऽ हमरा पूजा करत। से तऽ बात छै ये, बुझियो हे, हम देखने छियन काकियो जे रहै छलखिन तऽ काका के लिए जे छै व्रत बड़ी नियम निष्ठा से करै छलखिन आ एतबे नहि, हमरा सबसँ पहिले तैयार भऽ जाइ छलखिन। हाँ। लेकिन या बुढ़बा के है कन उमर गई बरसाइत पाबनि कर के। ये कनिया। ने बुढ़िया है जिंदा के कह देते ई? केहन बात करै छियै, कोई बात नहि। गे दाय, गे दाय। बौआ आबि गेली। राजा जी यौ, राजा जी यौ, सैया जी यौ, सैया जी यौ, अहाँ आबि गेलहुँ। आब तऽ बुझियौ हम तऽ बुझियौ हमर तऽ मन गदगद भऽ गेल खुशी के मारे यौ। हमरो गदगद भऽ गेलै। उत्साह छलै हन कि हमर पहिले दुल्हा आबे। एते मन खुश भऽ गेल छै हाथ के शादी सावित्री के कृपा छै। केना है आइ देखियौ, ई जे व्रत रखने छी आइ दुआरे नहि रखने छी आँय, कि हमरा राजा जी के लंबी आयु बढ़ल रहे। छुट्टी दै नहि छलै, तते खुशामद के लिए तब छुट्टी देलकै। हाँ, ओनाहिते अहाँके छुट्टी नहि दैया आँय, बौआ ओनाहिते नहि दैया। झूना एला नीक जगह बौआ, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ, भऽ गेलै बौआ, बड नीक भेल ये जे चलि एलियै। हे कनिया के मोन बड़ा उदास छल, कहै छल कि जे अहाँ दीदी, अहाँके देवर जे नहि एथिन तऽ केकरा हम पंखा डोलेबै? लेकिन देखियौ, बट सावित्री माँ के कृपा जे भेलै आ देखियौ जा चलि गेलखिन। एलै। आइ हम बड खुश छी, तें हंसी हमरा लागैए। खुश तऽ हमहूँ छी, की कहू अपनके। देखू, अखन सब गोरा है कन देखने छथिन, अंगना में सब बैठल है, बाबूजी से बैठल है, गाँव घर के दीदी सब से बैठल छै। छै तैया की ओहिसँ की छै? ये कनिया, पूजा करू ना। हाँ, करू। हाँ दीदी। हम सब तऽ के लिया न कऽ लिअ ने। ए इधर पूजा पाठ कैल कैल भऽ जायत तऽ कनि कहबै एहि कनियाके हमरा बेना डोला देतै। बुझ बुझ बुझ, केहन बात करै छै? कथी लए हँसै छथिन? हम अहाँके केना चाचाजी बेना हक देबै तऽ कनिया हेले हो ओना कला बोले छथिन, हिनका अंगना में ले पूजा करके हिनका बेना डोलाबे जे है। हमरा बहू के आत्मा के शांति जथिन यहाँ पर से हम सब पूजा पाठ करै छी। हाथक खनकत रहे कंगना, गम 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 कत रहे अंगना। हाथक खनकत रहे कंगना, गम गम करत रहे अंगना। मांगे जरल रहे सिंदूर, पूजन करुणा। कि माथे भरल रहे सिंदूर, पूजन करुणा। शुभ शुभ करू मरे साथ, जुग जुग राहब आई बात। शुभ शुभ करू बरसात, जुग जुग राहब आई बात। संगे रहब दिन रात, पूजन करुणा। हो संगे रहब दिन रात, पूजन करुणा। के आइ ओना किया नोचै छियै अहाँ? आइ आसा आदमी नहि देखाइ दै है, क्षमा छै अहाँ। देखी तऽ दीदी, केना हमर बुढ़बा बाजै आइ है। खुशी के दिन में नाचि रहल छै। अहाँके बाबू सठिया गेल, हमर खुशी खुशिया नहि देखै के। चाही। कनिया, आब पूजा कऽ लू तहने जे छै ने बौआ के पंखा डोलेबै। हम सब जे छै हुनके बोरे के में जे छै हमसब डोला देबै पंखा, कियाकि हमरा सबके तऽ दुल्हा छलखिन नहि। के कऽ सही लै बात लोक। कहलियै ये कनिया हमरो देखियो ठीके कहै छै आ भेलै दीदी ई भेलै की करथिन बाबूजी कथी लए कपार पर चढ़ल जाइ छथिन आँय? देखथिन ई की करै छौ बाबूजी हाय चुप ना है दीदी देखथिन देखथिन केना करे है बरसी के बुढ़बा परब है सब नहीं गेलै परब आय कहलकै कि उससे हाँ पे है ई जनाना के पबनी है कि मर्दाना के पबनी है आँय? मर्दाबा भऽ के ई माथ में लगेतै सही बात कहि रहले ये कनिया हमरा तऽ हँसियो लगे ई बुढ़वा के करतूत देख देख तैयार छी हम बेना जल्दी डोला दिया गए दैया दाइ, आ ये दाइ। दीदी देखे तऽ दौड़ दौड़ के कहै छथिन हमरा बेना डोला दे बेना डोला दे हिनकर क्या बेर कहियन कि हिनकर घर वाली नहीं छन पुता छन आ ई की माथ में ई बर के पछा साटि लेलखिन हन जा अहाँ सब सटने छियै तऽ हम नहि सटबै अरे हम आँय? सब तऽ विध करै छियै विध कऽ रहल ये ई औरत थोड़े छथिन तैं चलते हम ये विध करै छियै तऽ सात मौगी का सरदार है बुढ़वा सात मौगी हे का लब सरदार। लब नहि बाजू लब लब कथी बात है? आँय? अहाँ लब लब साला कह जाय कन देखियौ ने दीदी ओमा के रहलियै ना हम ने उमको उमकू नहीं उमकू नहीं घर के राजा जी लग में बूढ़ भऽ गेला हिनकर बुढ़िया लग में छै नाक लागल छथिन हिनकर आ बूढ़ हो गेलै कनिया हे लेहोरा करै छी का नहीं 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 हम कनि अपना बेना घर डोला वाला दे। व्रत कैलिए वाला अंगना में दे दे बीच में डिस्टर्ब करे ला आबि जाइ छौ या सरवा रे हमरा तू मारबे हमरा तू मारबी ई का तो का बैसथिन ना पैसा लै छै सर में नहीं चढ़ल रहते कपार पर अखन तो मन होइ छै हम विवाहे कर लेब के लब लब नहि बाज कथी लब लब नहि बात तोरा शौक होय हमरा नहीं शौक होय है ई सब पबनी तिहार करे के ये का तो का बैसथिन आ देखथिन ना तोरा तो भागा बजते से नहीं हो कनिया जय हो पंखा डोलाओ बौआ के सैया जी के हमहूँ सब पहिले जे छै डोला रक्षा दै करिह। छी। जय हो बट सब सही सलामत रखिया सदा सुहागन रखिह जे हाँ, साले सही। साले पूजा करबा और जहिना तोरा जुड़बै छियै ओहिना हमर स्वामी जे छै जुड़ायल रहे जतऽ कतौ रहै बाबू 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 ये दाई ये दाई ई बुढ़बा ओ बाबू ई बुढ़बा के की भऽ गेलै बाप रे बा बाबूजी जा बाबूजी कथी ला जगा देली आँय है आ, तुरते ओतऽ से एलखिन आ फोफो काटे लगलखिन 3 घंटा से यहाँ सब पूजा कऽ रहल छियै तक तऽ हम बैठल रहती 3 घंटा से आँय ताहि दुआरे हम सुति रहली लाउ प्रसादी भऽ हम गेलै कहलियै की भऽ गेलै नहि हो भऽ गेलै गेलै बेहोश भऽ गेलै तब ना कोनो लाउ प्रसादी लाउ पंखा डोलाऊंगा सजन को पंखा डोलाऊंगा पंखा डोलाऊंगे सजन को पंखा डोलाऊंगा करूंगी वट सावित्री के पूजा बलम को पंखा डोलाऊंगी करूंगी वट सावित्री के पूजा बलम को पंखा डोलाऊंगी पंखा डोलाऊंगा सखी रे पंखा डोलाऊंगी पंखा डोलाऊंगी रे सखी मैं पंखा डोलाऊंगी करूंगी वट सावित्री के व्रत सखी को पंखा डोलाऊंगी करूंगी वट सावित्री के पूजा बलम को पंखा डोलाऊंगी करूंगी वट सावित्री के पूजा बलम को पंखा डोलाऊंगी करूंगी वट सावित्री के पूजा बलम को पंखा डोलाऊंगी पूजा करूंगी ना रे सखी हम पूजा करूंगी ना पूजा करूंगी ना रे सखी रे पूजा करूंगी ना किसा के लिए मांगूंगी वरदान सजन के पंखा आय डोलाऊंगी पंखा इधर डोलाउ ना हे यहाँ के किया पंखा डोलाए हमर घर ला परदेश छै अपना घर ला के आ पंखा एखने ना डोलाए कहलियै जे पंखा डोलाऊंगी हे डोला भगवान दू ना हम सब गीत गबै छियै पूजा करै छियै तऽ के हिनका पंखा उंखा डोलाबै ला नहि कहलियनि देखियौ तऽ ये दीदी केना करै हे हे छथिन हे हे कन्या, हे नहीं हमर बहु जिंदा हे रही तऽ बेचारी के नहीं कहे पड़तै अहाँके नहीं कहती ई सब बात अहाँ डोला दिया हे ये कन्या देखियौ तऽ केना करै छथिन माथा तथा हिनका समझ गेलै कोन शौक जाय खाली गेलै बुढ़वा के ली वहाँ डला अहाँ डोला दियौ गेदाइ गेदाइ हमर अच्छा स्याह आता हम अपना स्याह करै के छै हम सब मोरे ठोटी पकड़ के बैठ जाओ कोन पाप लागल जाय अंगना में ली पूजा करे जखन से बुढ़वा पंखा डोला दिया तऽ पूजा कर दिया घर जाके बैस राजा जी मेरा होला सातो बचन के कहियो ना साथे साथ हमरा सजन के मांगै छी वरदान अहाँ से बट सावित्री मैया जुगे जुगे रहै आई बात। हे बट सावित्री जुगे जुगे रहब आई बात। सात फेरा होइ छै सातो बचन के। देखा के देखा के बाजा जे जे देखे जे से से करै छै। हमरा बलम हाय काका देखी देखै छथिन रे बाप। बुझी हम अपना बहू के लंबा उम्र खातिर सेनुर कर रहली है। की कहै छै भाई, ओना तऽ पूजो सारा नहि पर करै आब छै, लंबा पूजो उम्र नहि बात। करै छै। बसै नहि। कहलियन रहै छै। हिनका काकी जे छै टिया भीतर फुलबरिया गेलन, हिन किनका लिए ई सोहागवती बनि रहलखिन हँ? बहू खातिर। चाहे सारा पर से उठ के चलि आबे हे हमर दुनिया। भगवान बुझियो। किया नहीं एतै? भाई किया ये नहीं एतै? दीदी दूर जा। सोहागवती त लेडीज करते ने सिंदूर है मर्द होकर केना करथिन आ? वहाँ न कहै छी तऽ बुझियौ। छोड़ दे छोड़ दे जेना बुढ़बा बोला के। दू ना। कथी जय बट सावित्री मैया मैया जय बट सावित्री मैया, जय भी सोहागन व्रत करती, जय भी सोहागन व्रत करती, सदा सोहागन रहती, जय बट सावित्री मैया। करुणा सर, झिनबै छथिन। Jhunalal Karuna sir. Yes sir. जय हिंद सर। जय हिंद। बोले सर आपको कौन थाना से लिए यहाँ? थाना से नहीं आए हैं, बॉर्डर से आए हैं। बॉर्डर से? हाँ हाँ। बुझियौ हम कहाँ के कुछो के लिए जब पुलिस आ गेल अंगना में आय। सर बॉर्डर से आपका आदेश आया है जो अभी आपको फौरन जाना पड़ेगा वहाँ पे। सर अभी पावन है तो कैसे जाएंगे सर? नहीं सर वहाँ पे आपको मालूम है ना, मच्छर का अगरबत्ती जलाना पड़ता है, खाना भी बनाना है वहाँ पे। ये तो मालूम है। हमरा बेटा के बोलावे ला एलियै। हाँ जी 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 बॉर्डर से बॉर्डर आया। पर जेतै। हाँ, हाँ, अभी फौरन आपको सर जाना पड़ेगा। बुझियौ पूजा कइला अखनी एबे केले हन का बड़ सवित्री। कहै छी जाय ले बॉर्डर पर। अखन केना चलि जेबै? आइ आइ एबे केलियै आ तुरते चलिओ जेबै यहाँ। सर चना से एकदम कटा मच्छर आया है, सबको काट काट के बेहोश कर दिया है, थूमा फुला दिया है सर। सर दूसरा के लगवा वहाँ पे दीजिए ना पैसा सर। जलाना पड़ेगा। सर चलिए ना सर। दूसरा के लगवा दीजिए सर। सर कहलियनि ठीक है कहैया, ठीक है कहैया। नहीं नहीं सर को ही जाना पड़ेगा। जे ड्यूटी हमरा सैया जी के करे पड़े छै उ ड्यूटी दोसर गोरा के धरा देथुन ना। सोरावती पर हम चलि जाइ छियै का। सर जी आ चलै छियै हम ही ओतऽ कछुआ अगरबत्ती जला देबै आ सबटा मच्छर के भगा अरे देबै। ये कैसे होगा घोड़ा सर फूकि का कऽ- ड्यूटी आप कैसे अटेंड करेंगे? ओ घोड़ा फूकि कऽ बिना डोला देबै सब नहीं नहीं वो मच्छर सब नहीं चलता है सर। राजा यो राजा यो हमारा छोरी के बॉर्डर पर जेबै आ कोना कऽ रहबै यो सैया यो बेदा। खुशी खुशी जे छै मिर्चैया वाली कनिया पूजा कर छलै आ लगै छै दिल टूटि रहल यऽ तेना भोकासी पारि के कानि रहलै हँ बुझियौ। यो भाई रामाना बेना हम नहि डोले लियाई आ छोड़ी के जाइ छियै ना यो राजा यो सहोदरा। आहा भऽ गए बा। क्या यौ से कनिया ध्यान दिअ, लेट भऽ जेतै। की करबै आब, पुलिस के नौकरी है, कखनो बोलाहट भऽ जाइ, कखनो बोलाहट भऽ जाइ। नहीं बाबूजी आई वट सावित्री व्रत रखने चलाओ अपना सैया जी ले से हमर राजा जी आई छोड़ के जा रहल छथुन। आइ भरि मन बेनो नहीं डोले लाओ से जा रहल छथुन हमरा छोड़ के। ये कनिया एकरा कोन एते देखै छै तऽ हमरो छाती फटे हमरो सबके हमरो छाती दुल्हा फटैया। नहि आनो। सैया यौ सैया यौ किछु तऽ खा के जाउ यौ, यौ भुजने छै परोड़ के यौ, यौ दुइयो गो पीस खा के जाउ यौ, यौ सैया यौ सैया यौ भुजला परोड़बा खाइए के जइयौ। ई केना पचतै? तू एते फँसि जेतै। नहि फँसतै एहि दुआरे ई दऽ रहल छी कियाकि भात अखन नहि बनलै, हम पूजा पाठमे लागि गेलियै ताहि दुआरे। गेदाय गेदाय आ ई बुढ़बा बुढ़ौरा हर हमेशा मुँह ओकर चलते रहै एको रत्ती सर कितना लेट लगा रहे हैं आप, चलिए ना सर, चलिए रेडी होइए जल्दी। गेदाय गेदाय यौ, एना सुनू, एना सुनू। किछु दिन आओर रहि जाउ ने। कहाँ कहै कहै छी तऽ नहि कहै छै, जाइए पड़तै। कहलहुँ बॉर्डर पर हमर याद नहि आबैया? हमरा तऽ खूब याद आबै छै, केना नहि आबै छै याद? कही ई लिअ, ई दूगो ई आम यऽ, ई बैगमे धऽ लिअ। अखन कच्चे कच्चे है, बैगमे धऽ देबै ने तऽ गुमैस के पाकि जायत। एहि दुनू आम खा लेब अहाँ, बुझलहुँ? ठीक छै। आलू ये कनिया, ये बौआ के कहियो ना अहाँके व्रत तोड़ि देत तहने ने जायत। ये जल लऽ कऽ व्रत तोड़ि देत। हाँ। आ एना व्रत अधूरे रहि जायत। की कहलखिन दीदी? कहली कि जल पिएथिन बौआ अहाँके तहने ने व्रत टूटत, सफल है। आलू चलिए, पिया दियौ, पानि पिया दियौ। पिया हमरा दियौ। व्रत के तोड़ि दिअ। जुड़ायल रहत अहाँके। आलू बाबू, ई की करै छै बाबू? दूर जाथिन, जाथिन। अब हमरा हमरा बड़ा व्रत तोड़े के तोड़ि है, हमरा बड़ा तोड़े के है। हाँ। बौआ कर पिया दे, कर पिया दे। बिल्कुल। तोरा केना पिया दे बाबू? रे भाई, तू तऽ बाबू छौ तऽ केना पिया? पानि पिया। बस सावित्री के पर्व हमहूँ केने छियै। गदा गदा भरि ढीर खा लेलखिन आ तकर बाद व्रत करे दिला जाइ छथिन। हाँ। खुश रहो, प्रणाम कर लिए सब। आशीर्वाद दै जइयो जय हो हमरा बट श्याम के। सावित्री मैया, सबके स्वामी के एही तरह आनंदी केने रहियो, जतऽ जाए सफल बाबू, रहे। गोर रहै छी। खुशी रह बौआ, दनदनाइत रही है बॉर्डर पर। राजा यौ राजा। भऽ गए बा। कछुआ अगरबत्ती देखा। सैया यौ सैया। भऽ गए बा। ये कनिया, की करबह? अरे ड्यूटी वाला बात छै ना, तऽ ड्यूटी पर तऽ जाए पड़तै। कथी ला कानै छी? पूजा भऽ गेलै ने, फेर छुट्टी लऽ कऽ चलि एथिन। आ नहि ऐसे जे हमर मुंह देखब यहाँ, बुझली? दूर जा रही। हाँ। दाइ गे दाइ, देखै छथिन, मन होइया कि चेरा लऽ के कपार फोड़ि दिए बुढ़बा हर हमेशा। सर, चलिए ना। बौआ। हाँ बाबू। बौआ, कहलियौ कि बॉर्डर पर रहै छै का, ओतऽ बॉर्डर पर धाई धाई गोली चलैत रहै है। ये तऽ खूब चलै छै गोली सब। ताहि दुआरे कहलियौ, गोली जखने चलतै हँ। तैयारा खाता में जाके जे नुका रही है। ठीक छै बाबू। आ जखनी गोली बंद भऽ जाए तखनी खूब से निकल जाए बाहर आ नुका रही है। ठीक छै, निकलि जेबै। जब बंद भऽ जेतै गोली तब ने निकलबै। हाँ, मन भऽ जाए तऽ निकलि जाइए। कहलियौ कि कहियो अभिया ने उधर से छुट्टी लऽ कऽ हँ। तऽ हमरा लग कछुआ अगरबत्ती चारि गो चोरे नहि आई है। ए, चोरी नहि करऽ दै छै। मच्छर कटैया हमरो रे। अपने ला खाली बेहाल भेल छै। आ बुझियौ, ओतऽ से चोरा के कछुआ बगरबत्ती लेते आ बॉर्डर पर जाए रक्षा करे के नुकाय जाय। आ कि उ खदा में घुरक जेतै, कहू। देखू बाबू, जे कहलक चोरा के अगरबत्ती आनला से नहीं आनब। चलिए सर, चोरी वाला बहुत हो काज गया। नहीं चलिए करब। चलिए। ओतऽ। चलिए जल्दी। जाओ जाओ। फोन करैत रहो। चलिए सर। आ, भऽ गए जाएके। ये मन न होया कि यहाँ के जादू ये। चलिए। Yes, yes. गंदा नाम। 12 बजे के फोन के कैल करब, वीडियो कॉलिंग। गदैया गदैया, पोटा पोछे हमरा चुंदरी में या। बेटा के देख के इमोशन भऽ बहुत देर गेल। लगा दिया, अब चलिए सर। ताहि दुआरे देखियौ। अच्छा नहीं। टाइम टाइम से फोन करब। अरे काका, ई किया कानि रहलखिन हन? अरे हिनका तऽ गर्व होय के चाही कि हिनकर बेटा बॉर्डर पर लड़े ला जा रहलखिन हन। आँय? आ तैयो कानि रहलखिन हन। तऽ हम बेटा ला थोड़े कनै छियै का? की बात बाजी? तहन किया कानि रहलखिन हन? हम तऽ बौला कनै छी। गेदाइ गेदाइ। कहू तऽ, हम कहै छियै बेटा ला। अहाँ तीनू गोर में से कोई जे हमर बहू बनि जैतियै तऽ हमर दिने जे नीक भऽ जैतै। जाय जाओ, जाय जाओ, जाओ जाओ यो, जाओ आहो, जाओ। बुढ़बा सठिया गेलै बुढ़ारी में। गेदैया गेदैया। सब्सक्राइबर बाबू, कोनो अधट बात बोलि देलियै? आँय, मौगी से छबै का चलि गेलै का, आ हम खड़े खड़े कर खड़े खड़े के खड़े रहि गेलियै। बुझियौ, आब की करबै का? आब अगले साल देखबै का। सएह पूजा बड़ पूजा केना होइ है।